चीज़ और कहेंगे कि देखिए लाइफ में स्ट्रगल बहुत होता है। आपको भी लगता होगा कि आप कितना स्ट्रगल कर रहे हैं, आप जो है सो इन तमाम 10-20 लोगों का परिवार चला रहे हैं, रोजी रोटी चल रहा है, तो मेहनत तो काफ़ी लगा होगा आपको, धैर्य भी बहुत, कभी कभी ऐसा होगा कि वो छोड़ दे सब चीज़, इतना ज़्यादा टेंशन, रात में सोते हैं कि नहीं सोते हैं आप, कैसे उसका कंसेप्ट तैयार होगा, कैसे उसका डायलॉग लिखा जाएगा, ये कैसे करते हैं आप? सर सबसे बड़ा बात है कि जे जगह पर हम सब शूटिंग कर रहल छियै और जे जगह से हम सब छियै, एतऽ तो पते अहाँ के जे फिल्मी दुनिया छै नहीं, एतऽ जे छै से बहुत दिक्कत है शूटिंग करऽ के। और शुरुआती दौर में तो बहुत एहि समाज से जे अपन समाज छै एहि चीज के अखन नहीं समझ पेलकै हन, और एकरा जे छै से अहाँ के शूटिंग करे में बहुत एतऽ स्ट्रगल भेल, शूटिंग के लोकेशन के दिक्कत भेल, जे एतुका लोग सब छै मतलब बहुत तरह के भेलै शुरू में। लेकिन धीरे धीरे जब ई जानलखिन कि एहिसँ तरक्की केलकै हन, 10-20 आदमी जे छै से एहिमे चलि रहल छै, आब बात के बुझलखिन तऽ मान सम्मान आब काफ़ी मिलऽ लागल। हाँ हम बता दें, हम जो फेकला से आए, देखिए ये दीपक जी का घर है और ये ईमानदारी से मेहनत करते हुए लोगों को हंसाते हुए, भले इनके चेहरे पर कभी कभी परेशानी और तनाव रहता होगा, लेकिन लोगों को हंसाते हुए आज इन्होंने ईमानदारी मेहनत से 10-20 लोगों का जीवन भी यापन करवाते हैं और देखिए अपना मकान भी परिवार के साथ संतुष्ट रहते हैं, क्योंकि ये मेहनत से होता है। और हम जब फेकला होते हुए जब हरिपट्टी से आए तो हमने सिर्फ इतना पूछा कि दीपक दीवाना जी का कौन है जो कि मैथिली कॉमेडी बनाते हैं, सबों ने रास्ता बता दिया। तो देखिए एक समाज में जो प्रतिष्ठा होती है वो बहुत महत्वपूर्ण है और ये प्रतिष्ठा कैसे अर्जित की जाती है ये भी आप लोगों को समझना आवश्यक है, क्योंकि ऐसे तो किसी को प्रतिष्ठा मिलती नहीं है। आपने जब प्रतिष्ठा अर्जित की, अब आपका क्या इरादा है, क्योंकि अभी तो आप बहुत ज़्यादा ख्याति, लाखों लोग आपके देखते होंगे, अब क्या आगे प्लान है आपका? आगे मैथिलीए के जे अपन जे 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 लाइन से जुड़ल छी, इंटरटेनमेंट के लाइन से, ई लाइन तो रहबे करते, एहि के अलावा भी बहुत सारा चीज सपना है। पहले सबसे पहले खुद के रहे जे जे स्ट्रगल कऽ कऽ अखन कम से कम एते तक बना ली जे अपने स्टैंड भऽ जाए, तऽ आब भगवान भगवती दयासँ सब दर्शक के आशीर्वादसँ घर दुआरि हर चीज भऽ गेलै, कियाकि बहुत गरीबीसँ जीरो स्तरसँ हमसब उठल छलियै हन। और आगे अब बहुत बड़ा बड़ा प्लान छै जे मैथिली के तरफ, मतलब जे छै जे अपन मिथिला के क्षेत्र के तरफ में छै जे कोन चीज में हम सब काज करी, कोन तरफ हमरा सबके ई रहै जाहिसँ कि अपन मिथिला के उत्थान भऽ पाबै आगे से आगे, तो सब हम सब कलाकार आब ओहि ओर छियै उम्हर। तो चलिए हम बता दिखाते हैं आपको, आइए दीपक जी, ये दीपक जी का घर है और ये घर पे ही अपना जो प्रोडक्शन का है वो बनाए हुए हैं। आपको लगेगा कि इस छोटे से, देखिए जैसे शादी विवाह का होता है तो यहाँ पर वो पूरा जिसमें दूल्हा दुल्हन का जो बना होता है। और ये देखिए ऑफिस, और ऑफिस में सबसे खासियत आपको बता दें कि इनको जो है सो सिल्वर और गोल्ड दोनों मिल चुका है। ये दिखा दे, दिखाइए, देखिए सिल्वर गोल्ड इन्हें यूट्यूब के द्वारा, फेसबुक के द्वारा, किसके द्वारा मिला आपको? हाँ, जखन सबसे पहले हम सब एम फिल्म प्रोडक्शन शुरू केलहुँ तो जब 1 मिलियन भऽ गेलै तऽ ई जे छै से अहाँके आयल छलै, और 1 लाख भेल छलै हन तऽ ई सिल्वर आयल छलै, और 10 लाख भेलै तऽ गोल्ड वाला एलै। तऽ केहन महसूस भेल ओकर बाद के स्टार्टिंग? एहिके बाद जाकऽ काफ़ी सारा जे छै से मतलब ई बहुत ज़्यादा खुशी भेलहुँ और ई मनमे एक जगल कि नहि हम सब एक बहुत बढ़िआँ काज केलहुँ जकर मेहनतके फल आइ तक हमरा सबके मिलल हन, और हमरा सबके इरादा बुलंद भेल और मेहनत ज़्यादा केनाइ हमसब शुरू कऽ देलहुँ। तो देखिए हम आपको बता दें कि दीपक जी का यही पूरा एक छोटा सा घर और इसी घर में पूरा फिल्म का प्रोडक्शन होता है, प्रोडक्शन यूनिट। और आपको देखिए ग्रामीण परिवेश भी होता है, ग्रामीण परिवेश को भी दिखाना पड़ता है, तो उन्हें घर के कैंपस में ही एक छोटा सा पर्दा लगा करके आप देखते होंगे कई बार जो यहाँ पर जो है सो चूना लाल झूना लाल जी भी देखिए ये ग्रामीण परिवेश बनाए हुए, और ये झोपड़ी है इसी में कभी कभी शूटिंग करते हैं और आप देखते भी होंगे। और ये देखिए छोटा सा घर, चूल्हा, इसमें कई बार आपने देखा होगा कि यही वो साइड लोकेशन है, जिस लोकेशन आप इस लोकेशन को कैसे तैयार करते हैं, अलग अलग तैयार। ई चूल्हा जे भऽ गेल या ई गाँव घर के जे लोकेशन छै ई एहि दुआरे बनायल गेल छै कि एकरा तऽ कोनो सेटअप लगा कऽ कोनो बिल्डिंग में भी कोनो स्टूडियो में भी शूट कऽ सकै छी, लेकिन ई सब देखाबऽ के हमर ई मकसद अइ कि जे दिल्ली बम्बई या देश विदेश जे रहै छथिन उ जब ई सीन के देखै छथिन तऽ पूरा हुनका लगै छनि आ लिखै छथिन कमेंटमे कि हम गाँवेमे छी। जब एहि चूल्हा परमे तरुआ तराइत रहै छै, पाहुन बैस कऽ बगलमे खाइत रहै छै, जीजा सालीके हँसी मजाक होइत रहै छै, सरहोजनीके मजाक होइ छै, ननद ननदोसिके होइ छै, तऽ आओर ज्यादा खूबसूरती बढ़ि जाइ छै जब 4 गो महिला बैसल रहै छथिन चारू बगल और खूब जाकऽ जे अपना मैथिलीमे रहै छै हँसी मजाक उ सब जब होइत रहल तऽ आओर ज्यादा ई खूबसूरत लागि गेल, ई चूल्हा के रौनक बढ़ जाइ छै। देखिए पूरी तरह ये एक छोटा सा जो साइड लोकेशन है जिस पर शूटिंग होती है, गांव के आधारित बेस, और पूरी ये छोटा घर बने। देखिए अभी देखिए ये तैयार हो रहे हैं, अभी तुरंत इनका शूटिंग है और दोनों झूनालाल और चूनालाल ये दोनों देखिए दोनों तैयार हो रहे हैं। और ये पूरी तरह देखिए ये एक छोटा साइड लोकेशन है जहाँ सभी सामान रखे, जब जिस चीज़ का जरूरत पड़े दीपक जी ने सारा व्यवस्था यहाँ करके रखा है। जिस लोकेशन पर जिस कंसेप्ट पर जो काम होगा, देखिए झूनालाल चूनालाल जी दरोगा और पुलिस के भेष में तैयार हो चुके हैं। अपने तैयार हो जाते हैं क्या? जी जी जी, जैसे आपको बताया जाता है कि आप इस तरह आप तो ड्रेस अब मेकअप करने लगे एकदम। लेकिन कोई मेकअप खुद, क्योंकि इन लोगों का बेटे आइडिया 4 साल का अनुभव हो चुका है, इतना अच्छा आइडिया हो गया है कि ये अपने से चेहरे का मेकअप कर लेते हैं जिस हिसाब से इन लोगों को कितना। देखियो एहिमे जे मेकअप के अहाँ बात कहलिए तो फिल्म इंडस्ट्री में मेकअप मैन अलग रहै छै, हेयर डिजाइन अलग रहल, कॉस्ट्यूम डिजाइनर अलग रहल, बहुत सारा लोग रहै छथिन। यानी एगो सीन के लै के लेल कम से कम 200-250 से 300 आदमी रहै छथिन जे लाइट मतलब इक्विपमेंट बहुत सारा चीज लऽ कऽ ठाढ़ रहै छथिन। लेकिन हुनकर बजट बहुत ज़्यादा रहै छै, लेकिन हमरा सबके पास ओते बजट नहि छै जे ओते बजट हमसब एहिमे दऽ पइए। कम बजट में बढ़िया आउटपुट हमसब चाहै छियै बना कऽ दर्शक तक दऽ पाबी और एतेक ज़्यादा बजट नहि लगा दी जेकि रिकवर नहि भऽ पाबै। अगर रिकवर नहि हेतै तऽ आगेसँ वीडियो नहि बनतै, एहि दुआरे नुकसान भऽ जेतै। ताहि दुआरे हमसब एहि हिसाबसँ बजट बनेलहुँ कि जाहिमे हर आदमीके जे छै कोनो बहुत किरदार छै, मेन फोकस लोग पसंद कोन किरदार के ज्यादा कर रहल छै? अखन जे मार्केट में जे अखन चलि रहल छथिन ओ अखन चूनालाल, झूनालाल, ढोरबा, फोफी, इएह 4 गो कैरेक्टर अखन जे छै से ज्यादा छथिन। बाकी तऽ और भी छथिन, सब चलै छथिन, सब ठीक छथिन, लेकिन अखन ज्यादातर मतलब इएह लोग पसंद कर लगै छै कि अब अहाँ अपन लाइफसँ काफ़ी स्ट्रगल पूर्ण लाइफसँ अब निश्चिंत भऽ गेलै कि नहीं अब हम 10 आदमी के साथ 20 आदमी के साथ रोजगार के साथ हम एस्टैब्लिश कऽ चुकल छी और अहाँ प्रेरणा देबै लोगके कि आप खुद अपने पैर पर भी खड़े हो सकते हैं अलग अलग तरीके से अलग अलग कंसेप्ट के साथ। नहीं, हम तो हिनका सबके ई कह चाहबन कि बहुत गोटे बहुत सारा काम शुरू करै छथिन, चाहे फेसबुक हो, इंस्टाग्राम हो या सोशल मीडिया कोनो भी साइड हो, तो शुरू में ही अगर हुनका अगर नहीं अगर कामयाबी मिलै छै तो मायूस भऽ जाइ छथिन और छोड़ि दै छथिन काज। लेकिन एहन कखनो नहीं हेबाक चाही। शुरुआती दौरमे तऽ जरूर कष्टमे छै, लेकिन बादमे जाकऽ बहुत हेतै। आइ जे अहाँ देखै छी 7 साल हमरा भऽ गेल और शुरुआती साल 2 साल बहुत कठिनाई के साथ गुजरल। घर परिवार के जे छै से सम्हारनाइ बहुत दिक्कत रहे, परिवार रहे और दोसर काज कऽ कऽ मेंटेन करी, लेकिन ई आशा रहे कि एक ना एक दिन ई जरूर आगे बढ़ते और धीरे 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 अपने आप उस समय एलै कि आइ लाखों लोग 35 लाख लोग 3 मिलियन प्लस सब्सक्राइबर छथिन AM film production पर। एहिके अतिरिक्त भी हमर चैनल अइ Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Dhorba express, Chunalal blog, एहि तरहसँ काफ़ी 5-7 गो चैनल अइ, तऽ ओहो सब पर वीडियो अलग अलग वीडियो अलग अलग कॉन्सेप्ट सब पर अबै छै और सब मोटिवेशनल रहै छै। कोनो एहन वीडियो नहि देखबै जकरा लास्ट में संदेश नहि हेतै, संदेश वाला ही वीडियो रहै छै। तो बहुत बहुत धन्यवाद। हम चाहते हैं कि इन तमाम कलाकार जो कि आपको हंसाते हैं उनका व्यक्तिगत जीवन कैसा है, किस तरह स्ट्रगल करते हुए ये लोग यहाँ तक पहुँचे हैं और प्रत्येक दिन सुबह उठते हैं तो चाय के साथ इनके दिमाग में कंसेप्ट होता है कि अभी हम कौन सा कंसेप्ट लेके उतरे, कौन सा मोटिवेशनल जो है सिचुएशन को क्रिएट करें। और उसके बाद ये तमाम अपने जो कलाकार हैं, किरदार हैं, उनको कहते तैयार हो जाइए और आधे घंटे के अंदर तैयार होने के बाद शूटिंग प्रारंभ हो जाती है। और ख़ुद इसके जो डायरेक्टर हैं, प्रोड्यूसर हैं दीपक दीवाना, आप जान चुके हैं कि पहले से भी ये फिल्म का जो प्रोडक्शन करते थे और